भए गेलै, चलि गेलै अन्दर, फुलि गेलै। बेसी फुलेबै तऽ सबके पीस जेतै ने। एना फायदा की है? की है जेना डायरेक्टे एके में दाँत बनबैये काल तऽ की है? ए डीलर साहब, ए तोरी क्या हो ओतो भात लेबै की भात? ए गुड्डू चा, ए मुखिया जी एकटा, एकटा मुखिया जी एकटा जी। मोह मोह भए गेलै ने। देखियौ पूरा एकदम झोरा गेलै। पूरा अहाँ एकदम देलियै। देखै मे कते काट के बेजोड़ छड़ा लागि छड़ा रहल छै। एकदम इम्हर देलियै। देखियौ आधा राखल छै, आधा झोरा गेलै। अमरीश ई निकलतै तब एकरो देल जेतै। अहाँके प्रूफ नीचा मे यऽ ने? आब दही के इंतजार। पानी चलेला चला। केहन बनल हो दिलीप चा? केहन बनल, केहन बनल? हाँ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। आज छियै भोज, बुझलियै ने? अपन दियादमे एकटा भैयारीके छियै भरफोरी, बुझलियै? भरफोरी बुझिते छी, बियाह करलाके बाद जे कनिआँके आनै छै अपन घर सासुर, बुझलियै ने, तऽ ओकरा कहै छै भरफोरी। तऽ चलू, अभी छियै भोज, एकदम दंगल भोज छै, जबरदस्त भोज छै, बुझलियै? मतलब बहुत दिनके बाद माछ भातके भोज हाथ लागलै। ओना तऽ मासुके भोज ढेरी खेलियै, अहूँ सबके देखेलहुँ ब्लॉगके रूपमे। उपनयन इम्हरो छी 24 तारीखके, तऽ माछ मासुके भोज लागले रहै छै, लेकिन माछके भोज गोटेकटा भोजमे हाथ लागै छै कहियो कालके, ठीक छै? एकदम जबरदस्त दंगल भोज छै। अपन दियादेमे भोज छै, बुझिते छै, एकदम मजा अयबे करतै। एकदम पूरा खोलिके बतायब, खोलिके देखायब अहाँ सबके, पूरा एक्सप्लोर करके, ठीक छै? चलू, एखन निकलि गेल छियै, देखै छियै। तऽ चलू, चलि रहल छी भोज खाय लए, आओर अहाँ सबके देखबै छी पूरा ब्लॉग। ब्लॉग बनल एकदम इंटरेस्टिंग आओर मजेदार ब्लॉग होइवला छै, ठीक छै? चलू, देखियौ, आबि गेल छी भोजघरमे। एखन कार्यक्रम शुरू देखै छी। हमर माछ बनि कऽ तैयार छै, इम्हर झोर अलग छै। उम्हर अजय भाई देखियौ भात बना रहल छै, चाउर। हमर गाँवमे एकदम, हमर गाँवके प्राइवेट हलवाइ छियै अजय भाई। एकदम स्वादिष्ट भोजन रहै छै। एक बेर आबि कऽ खा लेबै ने, अङ्गुरी चाटैत रहि जेबै, ओहन स्वादिष्ट रहै छै। फेर आइयो एकदम एक नम्बर भोज छै, एक नम्बर स्वाद रहतै अजुका भोजके। बाँकी देखियौ, दाढ़ी मोछ कटा के तैयार छै, लागै छै इएह लगनमे बियाह कर लेतै। इएह नहि दालि छै, नहि सब तरकारी छै, छुच्छे भात माछ। देखै छियै, बनल रूप ब्लॉग एकदम पूरा देखबै छी प्रक्रिया, केहन भोज होइ छै, ठीक छै? चलू। झोर झोरा जेतै ने तब स्वादो लागतै खाय काल। चीन के भात। चीन के मतलब? एकटा चीन। हे, भए गेलै, चलि गेलै अन्दर, फुलि गेलै। बेसी फुलेबै तऽ सबके पीस जेतै ने। एना फायदा की है? की है जेना डायरेक्टे एके में दाँत बनबैये काल तऽ की हेतै? सबटा गुंडी भए जेतै। घर नहि छै, आधा किलो माछ बना लियै। सबके पीस चाही ने। हाँ नहि, मूड़ो छै कि सब चीज छै, पुछरी छै, सब चीज के। की मुड़ा के दोकानदार के तोहे राखि ले, पीस हमरा दे दे। ई नहि ने। खाना मे नहि, दोकान पर की कहते जे कि मुड़ा तोहे राखि ले हैं? नीक नहियो बनल तऽ आब अहाँ छुइ देलियै तऽ नीक बनबे करतै ने। या प्रशंसा सुनल हम बेचैन। मोन एकदम आब गदगद भऽ गेल ने। ओकरे से कारीगरी भेलै है। भए गेलै, सब बैसे बैस बैस रहल छी। हम हम नहि, हाँ, हम नहि खेबै। चलू, देखै छी, देखियौ, बैसना चालू छै। चलू नहि, संगे खा लेबै। अंगनामे भोजन शुरू छै। इम्हर देखियौ, पार्किंग देखियौ, जे एलैए सब गाड़िए से ले लागै छै। चलू, देखबै छी भोजन, ठीक छै? 10 मिनट ओते लगाए पड़तै, कनि देखा पड़तै। परसा परसी केना बुझिते छी दियादमे एहिमे भोज खायल तऽ हे पतो तक परस नहि, पानि तानि दही ने, पता पानि दही, पानि दही, बच्चा सब छै। चलो चलो, देखियौ, चलो ने करथिन तऽ एते खाय पड़तियन ने कि ओतऽ जतियौ। हाँ जोगाड़ में छै व्यवस्था में कखन हमरा फ्री मिलल सर। सगरो प्रसाद चलि गेल छै पापड़ आबै ले माछ। हाँ सलाद चल ठीक छै। हाँ गुड्डू चा शुरू करा मुखिया जी से। मुखिया जी लग से शुरू पहले मछली। हाँ ए मछली आबि गेलै मुखिया लग। मुखिया जी दादा दा वएह बस नहीं, वएह बस दालि तालि किछु नहि छै। नूनो लेबो? भाभी मुखिया प्रत्याशी। हाँ नून लेबो। चाखबा तब ने पता चलतौ नून लागतै कि नहि लागतै। फेसबुक में डाल दै छी ने। वएह हलवाइ छै जे ओतऽ रहै जे मासु भात मे रहै वएह हलवाइ छै माछ भात मे। हाँ डीलर साहब जा जाइ छै। तू रस नहि लेलहो झोर नहि लेलहो खेबऽ कोना तऽ छुच्छे चीज छै। ए बौआ हाँ हाँ कहाँ छन पदरी लेके सूरज आबो बस दो बस पानि वानि दो ना पानि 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 बस। झोर नहि लै छै। भात भात बहुत विलम्ब से एलै भैयारी। हाँ डीलर साहब कहलकै बहुत सुन्दर छै। महो महो भए गेलै मन प्रसन्न भए गेलै प्रफुल्लित। एक नंबर बनेलकै गुडुच्चा। मुखिया जी कहि देलकै तऽ मुखिया जी कहि देलकै तऽ आब कोइ खराब कहतै तऽ मानबै थोड़े। एक नंबर खराबो बनतै तऽ ओकरा लचारी चिन्नी मतलब आना चाही। सही जे छै आमे आदमी के बता सकै। सियासी लोग जे छै हर बात में सियासी। सही बात छै गुडुच्चा। भात चलि गेलै। बिकू भाई जाना। हाँ पिछाओ पिछाओ भात गेलन आगाँ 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 हे बे सत्यम भाई जी लग छै। हाँ बाल्टी उठा के पी ले ना बाल्टी उठा के पी ले। एक गिलास हमरो ले ले ना। हाँ ठीक छै बैस के की करब जे उठि रहल छै। पानी चलेला चल। केहन बनेलकै हो दिलीप चा? केहन बनेल केहन बनेलकै? बहुत बहुत धन्यवाद। पानि पीबो? नहीं पिया। हे काजर के लगेला छौ? ओहिने जवान आब बियाह तऽ लागतन कथा लागतन की? दिने भयंकर गर्मी रहे अखन मौसम बदललै है। बैंक के कैश थोड़े किया दो गिन के देला। है ओतऽ निमंत्रण छै। हाँ ओतऽ सौंसे हवा आबै सौंसे। हाँ वाह पूर्णिया भी नोर पोछ पोछ के खाय माछ। नहीं खेलना तो ये अहाँ सर हमर बाराती है। नहीं हमनी नोर पोछ पोछ के खाय रहे हम देखले रहिए हमर पागे हम बैसल रही। एते नीक नहि बनल छै करू नहि ने छै। अच्छा एक दिन यह बात पर तू कर ला। एसबीआई झगड़ा कमी छै किछु। ए डीलर साहब, ए तोरी क्या हो ओतो दादा। अमनीश भात लेबै की भात? ए गुड्डू चा, ए मुखिया जी एकटा एकटा, मुखिया जी एकटा। अखंड कोई आदमी छै, अखंड कोई एकरा कहै छै, दोसरा से काज करवाबै को। जोर जोर जोर। हाँ पीछा से बाबा पर कुर्ता जच रहल छै। हाँ कोई चीज कमी छै, दू गोरा जूता चप्पल पता नहीं कमी छै, धागे तरह तरह के नेता से लए के हीरो। चश्मा नहि लगबै छ किया? चश्मा में और हीरो लगबो ने, बेसी सुधे छै। नहीं नहीं, वो हीरो वाला चश्मा नहि, ओ सब ओ अंदर एखन ओकरा छोड़ा सब की कहै छै, बुझियौ जे हे लगना छै आँखिमे कपार। हे बाबा। गलती कहै छी डॉक्टर साहब, ई आसान चीज है, आ इसको पढ़ने का है। अरे वो स्टैंडर्ड छियै काल्हि को बाबा, स्टैंडर्ड छियै काल्हि के। गप सब हो एकटा यौ चाचा, एकटा ला, एकटा ला। बाप रे, हमर मुरा से कनिटा छोट। राजेश भाईजी केहन बनलै हो? हैं भात नहि लेलहो? ओतबी से की हेतै? ले ले माछ ले। सब चीज दो। सुनलो? हटो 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 हटो। देखियौ मुखिया जी के एकदम देखै छियै? हो गए आप। देखियौ एकदम जी मोह मोह भए गेलै ने पूरा, अहाँ एकदम देलियै। मजा लै छी। काट के छोड़ा छोड़ा के एकदम देलियै। अमरीश जी की अहाँके प्रूफ नीचा में ने? आब दही के इंतजार कतऽ बीच में पूरा ओ भात खा लियौ ने। हौ हौ कनिटा भए गेल, आब पूरा एकदम महो महो कंठ तक। करके चीनी दही के पीछे से जाओ। हाँ डायबिटीज वाला के लेल नमक जरूरी रहै छै। समाप्त। हाँ, एक आध घंटा और गप कर ले अमरीश बाबू, आब जाओ पान सुपारी लियो, घर में जाके सुतू। जे भोज के बुरा करलकै बुझलक की, ओकरा अगला बेर कोनो भोज करबह तऽ नाम काटि दियौ। नोते ने देना छै। हाँ नहि नहि, जे अखनी अजुका भोज में कहते खराब बनलै ये, नामे काटि दियौ, निमंत्रण देने ने छै कथी। हाँ सबूत छै, वीडियो हम बना के आयल छियै। केओ एखन तक तऽ नहि कहलकै जे खराब बनलै ये, सुपर हिट सब कहलकै, रिव्यू एक नंबर। अंदर में झाड़ू पोछा लागि रहल छै, ठाँ पीटी भए रहल छै। ओकर बाद आब हमहूँ खेबै, तू खाइए लेबै तऽ? ना, एखन तोरो नहि खाना छै। हमरा सबके नहि, आब जाउ घर।